के जाओ पूरा कुहेसा लागल है बाबू। अरे जार से कठुआ छ रे। अपना के ये गरीब के अथी की करबी, गरीबक जिंदगी कोई जिंदगी नहीं अछि। ओढ़ना बिछाना के सहित दिक्कत होई है। बउआ छ रे। दाना बउआ देखी। रे बउआ। की होला बाबू? रे चलिए हमरा दौड़ करे बाप रे। की होला हो ठंडा हमरा? रे हमरा डर से हालत खराब हो जाए बाबा। बउआ तू नहीं निकलिया रे, नहीं तो सीपा लगतो मुंह आर में। की होला बाबू हो बोला ना हो। समधिया ना से लियो रे बाप रे बाप, देख रहा रात के विदा भेली हन। समधिया ना से कहला तू गेल छल मरे ला ई ठंडी में शीतलहरी में हो अरे बाबू। की कहै छ बउआ, नहीं रह के गुजारा भेल, हम चलि एली। कनी की हमरा कहै चाहै छ जल्दी बोला ना, हमरा ठंडा सुते के लागे जगह द। बाबू तो ई हमर बाबू तो नहीं लागे छ हो। बउआ हम ही छियो। ई की तू हुलिया बना के एला बाप रे। पहचान में नहीं आवे छ। अरे पिछला गांव में ठंडा से हालत खराब हो गेल, ठंडी मार देलक। तोरो ठंडी मार देलका? उहे गांव के आदमी सब केना तो पुआर उआर बांधि देलक हन, जार से सब उड़ि तोरा हम गेल। पहले कहै छलियै ना कि शीतलहरी के माघ महीना के दिन है कर नहीं जा बाबू कहूँ तो तू तो खाए के बहाना से कहीं चलि जा छकन। अरे समधियाना गेल छली हन कनी भेंट करे लेल। की हम दिया बाबू, हमरा के तो अपने जान से कठुआ चिकन ओढ़े के बिछान नहीं है, सुते के बिस्तारा नहीं है कोनो। की तोरा हम दिया बाबू? नहीं ना बउआ। अरे यहाँ पर बउआ। की बोला ना बाबू, की होला? चल रे तबर जाल है बाप रे बाप। तोरा हम कहाँ दिया बाबू सुते ला? ए घर में देख कनिया मनिया सुते है, कन जगह कहाँ है जे तोरा हम दिया? जार से हमरा अपने देह कापै है कन। केम्हरो देना जगह रे बउआ। हो जगह है कहाँ जे जगह तोरा दिया हम? कोनो चारा नहीं हो रे, केम्हरो राख ना हमरा, ठंडे में हम कहाँ जाओ? अच्छा बा नहीं मम नहीं मान बता बा, इधर सुता दे, छाबा सुता इधर। एकरा बिछाना कनी सन बिछाल है बाबू हो। तोर में सर्दी लागत हो, बकरी के बिछाना है घर में आल बैठा ना सुता ना, जल्दी हमरा जान से जना बुझा अथी होया, ये बुढ़वा बना त जान के बुझा कनु अथी कर दिला। रे बकरी पर बैठ जा हो बुढ़वा। बाबू सुत रहा ये हो, रुका हम लाबै छ ओढ़े के व्यवस्था करै तखन छी। से बाप की करै छौ रे? बुढ़बो के घरे में सुता लेलको। हाँ अरे हम केना सुतबै रो? ए यो की भेल? ए बुढ़वा के जे सुता लेलियै तऽ अपने सब कतऽ सुतबै यौ? बुढ़वा नहीं माने छलै, की करियै जगह है नहीं कन कहूँ पर जे गोठाइयो में सुता ली तऽ चलते बकरी के बिछाना में दऽ देलियै सुतै ला। यौ बाबू सुन को यहाँ नहीं रुका और लाबै छिया। बाबू सुत रहा ये हो, रुका हम लाबै छ ओढ़े के व्यवस्था करै तखन छी। से बाप की करै छौ रे? बुढ़बो के घरे में सुता लेलको। हाँ अरे हम केना सुतबै रो? ए यो की भेल? ए बुढ़वा के जे सुता लेलियै तऽ अपने सब कतऽ सुतबै यौ? बुढ़वा नहीं माने छलै, की करियै जगह है नहीं कन कहूँ पर जे गोठाइयो में सुता ली तऽ चलते बकरी के बिछाना में दऽ देलियै सुतै ला। यौ बाबू सुन को यहाँ नहीं रुका और लाबै छिया। बुढ़वा अरे के बउआ। चिचिया छौ रे? बाबू रुका हो आबै छिया हो। अरे यार ओढ़नाते न रे जार हो रे। बुढ़वा के खाए बकरी। बाबू आ ओढ़ना बापे के दऽ आब तू दियौ। सुत रही हा, हम जाइ छ हम सब सुतै ले बुझला। भरि पेट तऽ खेनी छ, पेट में दाना रहता तो ओते जाम नहीं लगता, ओढ़ा देलियै हम तोरा अरे ठीक खाब ना? के हमरा तऽ जार से हालत चल चल खराब। बौआ सुत अपनो सब। आ कथी ओढ़बै आब अपने सब? ओढ़ू ना ऐसे ही सुत ना रहो, की करबै गरीबक ई पर जिंदगी कोई धतिया। जिंदगी नहीं, बैठ ना बैठ आई ना पर धतिया। दे ओढ़े के सुत ना, नहीं ठंडा लगतो। यो बड़ ठंडा लगैया यौ। अब के हो चलिया भैया चहो, चलिया भैया। हे, देखियौ ने के चिचिया यौ। तोरा सरकार के सब तरफ से जान के आफते आबै है कनी जार में लोग सुतै तोरा है। कहाँ सुतैबा हो? बौआ तू ही देखी के तोरा सरकार के तरफ से हम नहीं जब हमरा ठंडा जान मिल रहा ला ला। हमरा दाऊ गे ए बाप के दही रे हो हेयो कमरे लाहन सरकार के तरफ से। बाप रे बाप रे बाप, बड गुण गायब यौ। बड़ गुण गायब यौ वार्ड नंबर से है। यो देखियौ ने यौ चाय तक वार्ड ये तो सेवा दै छियै बढ़िया ना। नंबर साहब चाय आर पी न लिया। बुढ़बा कहै नहीं, छलै नहीं। जे वार्ड नंबर एतौ कम्बल लऽ कऽ। कहै छलियै, कहलियै बाबू जे झूठे बजै छै, देखलियै दऽ गेलै ने। अहाँके बाबू कतऽ यऽ? बाबू या बाबू के बिछाना में झाँप बड़ देने। किया ने गेलियै, बड़ जाड़ होइ छलनि। एक बेर बाबू के कहि दियौ ने जे कमल आबि गेलै। बाबू, ओए, बाबू, उठि कऽ देखियौ ने, ओ सुति रहल। बाबू, बाबू के कहियौ ने यौ, बाबू। कमल आबि गेलै, बाबू के समाज कहि दियौन। ओ बाबू। बड़ दिन से आशा लगेने छलै। रे बौआ, तू ही बाबा के कही, हमरा जान से बोल नहीं होई अखन, अखन बोली। बाबा हो, ओ बाबा, बाबा, बाबा हो। ये नहीं बोले है नहीं कभी बोल- बाबू। किया ने बोलै छै देखियौ यौ, देखियौ ने यौ, का नहीं करे है। जाड़ से अपन अथी बैस गेल हेतै यौ। बाबा। मर्दा नहि गेल यौ। नहि यौ, अथी अहाँ बजै सुबह छथिन ने, के सुबह बाजू, एना नहि बाजू, एगो कम्बल नहि देलहुँ अहाँ, केना बजै छी? ठंड बहुत यऽ ने, इहे चलते। चल बौआ, इधर से देखी ना बाबा के, इधर आ, इधर। बाबू, बाबू, जा, की भेलै यौ? बाबा, ए सांसो में चले है। ये बाबू, बाबू, की भेल? अखने तऽ बजै छलखिन, की भेलै यौ? यौ उठैयौ ने ओ यौ। अब ये तऽ कहै छलै हमरा सुता दे, खेंगरा ओढ़ा दे, की होला बाबू? ओ बाबा मर गेलै। बाबू यौ, ओ बाबू, हम केना छोड़ के चलि गेलहुँ? ओ ठंडा के वजह से बाबू मरि गेलै। लोग की कहते जे बुढ़वा के नहीं देलकै ओढ़ना बिछाना, अरे के बुढ़वा के जान से टाइट हो के बहुत दिन मरि से कहै गेलै। छलै जे हमरो नाम कमल मलिक है। की करबै आब, ठंडा से बुढ़वा मरि गेलै। ओ बाबा, बाबा, ओ बाबू, केना छोड़ के चलि गेलौ? रोज के भोर के 2 रुपया दै छला, ओ के देते हो? के बाड़ी में जेते हो भोर के उठ के हो? बाबू, ओ बाबू, चुपा ना। के आधा रात चुपा में ना, बकरी के ना, लाके ना। आगे ते मुतेते हो? चुपा ना ओ। खेत पथार अब ये- देखतै यौ बाबू। चुपा ना, चुप चुप। अब ये वार्ड नंबर 10 लेन गदला दऽ के गेलै। हाँ। आ बुढ़वा मरि गेलौ रे। बन्नी वार्ड नंबर 7 गदेला दऽ के गेलै आ एन्नी बुढ़वा परान छोड़ देलकै। हम काल में बुढ़वा के बाबू के आयल छलै खेंगरा दैला वार्ड नंबर 7। वार्ड मेंबर खेंदा दऽ कऽ गेलौ? हाँ हो गेलै वार्ड नंबर। पाइयो दा किछु कहै छलौ? हाँ। की कहलकौ? कहलकै जे पाइयो मिलेगा भोज भात ला। मिलतौ? हाँ। तऽ अभी भरि ठीक छियौ? हाँ। एतौ ने तऽ हमरा पहिले कहि दिअ। हाँ। बाबू, हाँ। ई तू कोन खेल खेल रहा हो? हमरा हुएँ पता चललो, गाँवे में छलियो तऽ कि आइ वार्ड मेंबर खेंदा बांटे वाला है, नहीं बांटतियो तऽ सबके पहिले दऽ कऽ बचतो तऽ दीतो, न तऽ नहीं दीतो। तऽ हमरा सबके पहिले ने कहि दैतै तऽ प्राण कतेक हमर हम सबके सब अटकि गेल कानली। रहे। आँय? प्राण अटकि गेल रहे हमरा सबके। अच्छा, कि कहली बाबू नहि तऽ केना के खेंदा हमरा भेटल सबके ना? छोड़ के चलि गेलै एहि शीतलहरी में। हे बाबा, हम ओहिला नहि काने छलै, 2 रुपैया ला काने छलै जे रोज के भोर के दै छला। हाँ, फेर देबो आ पाइ भेटतौ ने। हाँ। तऽ आब 1 आ रुपया नहि बढ़ा हिनका के देबो। देखतै 3 ने रुपया। देखते आ ताहि से देख पहिले लेतै। फेर से सुति रहबै आ आके। बात ई है ना कि वार्ड नंबर साहब के सामने में बुढ़वा जेना बुझाइ छलै मरि गेलै, उ जे जे गेल हन आ सब गाँव गाँव मोहल्ला घरमे कहि कहतै जे देतै। फलना मरि गेलै, फलना मरि गेलै, 2-4 की दिन ला कहतै? चलि जाउ तऽ गाँव से बाहर। हाँ, गाँव से बाहर चलि जा बाबू। आ कहबै हमसब राता राति डाहि देलियै। डाहि देलियै हमसब। बुझलखिन? आ जखन पाइ ताइ भेट जेतनि तखन अबियै। चलू मुखिया, चलू देखियौ बुढ़वा मरि गेलै या गाँव का। चलू चलू। देखै छी आ कुछ सेवा दे देबै। चलू ना तऽ देह देबै। ओ बाबा, बाबा चलि गेलै। केना ठीक छै। छोड़ के चलि गेलौ? चलि चलि भैया, टेंशन नहीं लिया। देखी ना बुआ रे की कहै छथिन। की भेलै? चलि भैया। चलि गेलखिन। देखियौ बुढ़वा तऽ गाँव से चलि गेलियै। अहाँके जे सहयोग होतै अहाँ से सहयोग दए दियौ। बाबू, बहुत बहुत एकरा काम आबि जाए। ठंडी से बुढ़वा मरि गेलै। यो काम धंधा के लेल बौआ, लियौ, काम देखी क्रिया ना करा की देबै अच्छा से। रौ दे बाबू, यौ बाबू, यौ जइयौ ने कहियो ने सबके कटिहारी जाइ ला। पूरा अपना 50 सब हजार। कनबै तू ही रखना बौआ, की केना कह देखियौ ना बाबू। जाउ ने यौ, कटिहारी वाला सबके कहि ना यौ गाँव की कनिते रहबै। की करू, पहिले भरि पेट चलू आगे कार्यक्रम अहाँ सब करू, हम सब जा रहल छी, ठीक ना? यौ बौआ, कनि कटिहारी वाला के एक दू गोटे के कनी कहि देबै आबै या पाइयो दऽ कऽ चलि तऽ बाबू आ हे सुनू ना आ बाबू लेकिन बढ़िया नाटक करे है हाँ। कि अपना आर के लिए बहुत कुछ को देखलिए किया ने गेलै बुढ़बा एते बड़का खिलाड़ी छै हमरा आर के पता है नहीं अच्छा छोड़ू ना नाटको केलकै तऽ पाइ तऽ हाथ पाइ आबि तऽ आ नहीं का कमरू देलक हमरा 3 रुपया देते रोज के गेल। 5 टा के रुपैआ मंगिया बुढ़बा से ही, आब वैसे भी पैसा मिल रहे ना बुढ़बा के वृद्धा पेंशन मिलते रहे है कन आ आब 2 रुपया 3 रुपया नहीं लिया 5 रुपया 5 के रुपैआ मंगिया बाबू बाबू हो बाबू हो चलि गेल बाबू मुखिया जी हाँ, हो। बाबा। यौ मुखिया जी चलि गेलथि उठौत ना की बुढ़बा की? से फेर ई डरामा दऽ हाँ हे बुझा उठा ना। मरि गेलो एहि बेर, सही बात। यौ, ठीके कहैया यौ। तो ये ठीके बुझा मर के देखिए। जा, आब की कनै छी? आब तऽ पाइयो ताइयो भऽ गेल। सुनू ना। की? आब तऽ मरिए गेलै ओ। पाइमे हिनका भोग नहि छलनि, बुझलियै? 50,000 मुखिया जी देनहिए छथि ने, 10,000मे क्रियाक्रम कऽ कऽ 40,000 एकाउंट पर राखि दियौ। कि आइ देखियौ, हमर बाप जे है बूढ़ छलै आ गरीबक जिंदगी कोइ जिंदगी नहि होइ अछि और ओढ़ना बिछाना के दिक्कत के वजह से हमर बाबू छोड़ि कऽ चलि गेलै, मतलब अथी प्राण छूटि गेलै जाड़ के वजह से कठुआ कऽ। इहे से अहाँ सबके कहै छी, अपन जान बचाउ। बच्चा हो, बूढ़ हो, जवान हो, ठंडी में अपन व्यवस्था कऽ कऽ रखू। अपन घर से बाहर नहि शीतलहरी में मिलू। इहे लऽ कऽ अहाँ सबके कहै छी, अपन अपन शरीरके सुरक्षा करू और बच्चा हो, सियान हो, सबके ओढ़ना बिछाना टाइम से देल करियौ और बच्चा सबके सुरक्षा में रखियौ। और अहाँ सबके जैसन जैसन वीडियो देखऽ के होत, खड़गन मिर्गन चहटगर वैसन वीडियो हम सब देब बना के। और हमरा सबके चैनल है एमसीबी मैथिली, ओहिके सब्सक्राइब करके भूलब नहीं। और बहुत से बहुत अहाँ सबके मन में अगर कोई थीम होत, कोई स्किप होत, तऽ अहाँ कमेंट में बतेबै। वैसन वीडियो हम सब बना के अहाँ सबके सामने देखे के देब। नमस्कार।